हम छी सुजीत कुमार झा आ हमरा सब लग छथि प्रेम नारायण झा। प्रेम नारायण झा ओना छथि धमसा जिलाक देवरिया गामक, लेकिन आब यदि बात कयल जाय तऽ विराटनगरमे रहै छथि। विराटनगरमे घर बना देने छथि। घर बना लेलाके बाद ओतऽके लोक तऽ विराटेनगरके लोक बुझै छनि, लेकिन हिनकर आबि जायब चलैत रहै छनि। गामो अबै छथि, जनकपुरो अबै छथि, विराटोनगर अबै छथि। तऽ ई बासके बात छै। दोसर हिनक पहचान छनि मैथिलीक एकटा चर्चित गीतकारके, एकटा रेडियो प्रस्तोताके, आओर बात सब। तऽ सबसँ पहिने प्रेम जी, अपनेके मॉडल खबरक मॉडल संवादमे बहुत बहुत स्वागत अछि। जी धन्यवाद। आ हमहूँ अपने मॉडल खबरके सम्पूर्ण टीमके हमरा तरफसँ ई आइ छठिके दिन अइ, कतेक सुन्दर दिन छै, तऽ एहिके लेल अपने सबके छठिके शुभकामना सङ्गे आओर अपने लोकनिके सेहो धन्यवाद आओर नमस्कार। आओर समस्त जे हमर श्रोता लोकनि, दर्शक लोकनि छथि, हुनको ई छठिके शुभकामना सङ्गहि हुनको सबके हमर दुनू हाथ जोड़िकऽ नमस्कार। आओर आइ एकटा चीज हम आओर जोड़ब जे जिनकर गीति माध्यमसँ छठिके विश्वके पटल पर उच्च स्थानमे पहुँचेलकै शारदा सिन्हा जी, हुनका एहिठमासँ हम जे श्रद्धांजलि सेहो दै छियनि जे काल्हि ओ गत भऽ गेलखिन, जे एकटा बुझू ने अपन गीतके माध्यमसँ जे विश्वके पटल पर जे छठिके उतारलखिन। आ आइ छठिके गुंजमय छै, चाहे अमेरिकामे देखियौ, मने एहि पार मिथिला ओहि पार मिथिला, आ की बाँटत सरकार मिथिला। हमरा अहाँके तऽ एकटा बॉर्डर मात्रे बँटने अइ, लेकिन हमर अहाँके जे संस्कार अइ ओ केओ नहि बाँटि सकत। प्रेम जी, चूँकि हम अपनेके गीतके दिस बेसी करै छी, चूँकि छठि पर सेहो कोनो गीत लिखने छियै की? जी, अब इएह चीज अफसोसके बात की भेल जे छठि पर काल्हिए लिखलहुँ गीत। अच्छा। लेकिन चूँकि किछु कारणवश छलहुँ सोचने, लेकिन कहै छै ने जे सोचल नहि होइ छै आदमीके, तऽ छठि परका गीत बुझू ने नहि हेतै तऽ चैती छठिमे जरूर हम अहाँके सुनायब ओ गीत। ओकरा रिकॉर्डिंग नहि भेलै? नहि नहि, रिकॉर्डिंगो नहि भेलै आ एखन ओकरा एडिटिंग सेहो नहि भेलै। अच्छा, एक फिनिशिंग नहि केने छियै। तऽ ओ गीत तऽ लिखलहुँ हेँ छठि पर, लेकिन ओकर फिनिशिंग नहि भेलै। एकटा गीत सुनबितियै, खास कऽ एकटा अपनेके बहुत टी वी चैनल सबमे ओ वीरेंद्र जीके गायल गीत बड़ा चर्चित भेल छै राम जानकीसँ जोड़िकऽ, ताहिके बाद फेर अपनेके प्रसंग। जी सर, कहै छै जतऽ जन्मभूमि अइ ताहि जन्मभूमिके चर्चा करैत, और संजोगसँ ई गीत जे लिखलियै हम से कोरोना कालमे लिखलियै। कोरोना कालमे की भेलै तऽ कतहु केओ बाहर जाय नहि, आ संजोग रहै विवाह पंचमी, विवाह पंचमीके दिन रहै, कोरोना काल रहै, तऽ की करब, तऽ ओही टाइममे लिखने रहियै। तऽ एकटा एहन गीत लिखने रहियै जाहिमे एकटा छोट छिन गीतमे जे स्वागत जे अपना सबके होइ छै, बरके स्वागत, तकर बाद जे परिछन, तकर बाद चुमान, आ अंतमे एकटा शब्द डहकन सेहो जोड़ने छियै। जी, तो कनि सुना दियौ तकर बाद, चूँकि ओना हम गायक नहि, जी जी हमहूँ बुझि रहल छी, लेकिन गीतकार के जी जी चूँकि हम देखलियै जे शारदा सिन्हा के गीत जे लिखने छथिन हृदय नारायण झा, से हुनको सुनला के बाद तऽ बुझाइ जे ओहो अहाँके तेहने गायक छथि। जी नहि, एकटा आइ काल्हि की एकटा विडम्बना ओहो हम कहि दै छी जे आइ काल्हिके गायक सब जे छथिन ने, से जिनका गीतसँ ओ पैसा कमाइ छथिन, जिनका गीतसँ हाईलाइट होइ छथिन, लेकिन आइ काल्हिके जे नवतुरिया गायक सब छथि, जतऽ गीत गाबै स्टेज पर जेता तऽ रचनाकारके नाम नहि लै छथिन। ओहि दिन हमरा ततेक दुख भेल काली पूजामे जे एक जगदम्ब ही अवलम्ब हमर एकटा गेलखिन, लेकिन मैथिली पुत्र प्रदीप के नाम नाम नहि लेलखिन। तहन हम दोबारा रोकबा कऽ हुनका, आ लेकिन एनाउंसरसँ नाम कहबेलियै। तऽ ई चीजके दुख लागल। आ हम की कहब, अहूँ बड़का रचनाकार छी, आ रचनाकारके की हालत होइ छै से बुझिते छी। तहन आगाँ बढ़ू। हाँ। आजुक दिन शुभ मंगल हे रघु नंदन आयल आजुक दिन शुभ मंगल हे रघु नंदन आयल। चारू दुल्हा के परिछन करियौन, चारू दुल्हा के परिछन करियौन, आ चारू दुल्हा के करू चुमानु हे, देखी मन हर सायत आजुक दिन शुभ मंगल हे रघु नंदन आयल। सिया धिया मिथिले के बेटी, सिया धिया मिथिले के बेटी, मैथिल केर स्वाभिमान हे मिथिलेश्वर आयल आजुक दिन शुभ मंगल हे रघु नंदन आयल। धन्य मिथिला धन्य जनकपुर, धन्य मिथिला धन्य जनकपुर, गाबू मंगल गान हे अयोध्यापति आयल, गाबू मंगल गान हे दशरथ सुत आयल। अयोध्यापति के कहने छलियनि, स्वागत के लियन, हाँ परिछन के लियन, तो आप तो पाहुन भ गेला ने, तो आप दशरथ के बेटा है ने। एहिमे कोशिश छोट सिन गीत में हम वएह सब चीज के जोड़ा के कोशिश केने छियै। जी जी, ई तऽ गीत अपने के सुपर हिट भेलै। और एकरा चूँकि वीरेंद्र जी के आवाज में, चूँकि अपने तऽ गीतकार छियै, ओ तऽ गबै छथिन तहन तऽ फेर बुझाइ छै जे हुनकर तऽ आइ काल्हि सब मंच पर ई गीत आबि रहल छै। जी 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 जी, मानि लिअ गीत के की छै, ई गीत एहन छै जेना जेना ई सब चीज टाइममे चलऽवला गीत छै। मानि लिअ कोनो जे कार्यक्रमो भऽ रहल छै ओहिठमा स्वागत गानके रूपमे हम सेहो प्रयोग कऽ सकै छियै। जी जी, हँ, विवाह दानमे तऽ अरवैदके मने प्रयोग कऽ सकै छियै। तऽ ताहि दुआरे हमर छोट छिनमे सोचलियै जे सब किछुके जोड़ऽके कोशिश केलियै। अच्छा, गीत लेखन काज अपने केना शुरू भऽ गेलै अपनेके? चूँकि तेहन पृष्ठभूमि तऽ नहि रहलै। जी नहि, तेहन पृष्ठभूमि नहि रहलै, लेकिन की भेलै एकान्त। अच्छा, सबसँ बड़का की भेलै जे हम जॉबमे सब दिन बाहरे बाहरे रहलियै। हिम इलेक्ट्रॉनिकमे हम लगभग 31 वर्षसँ प्राइवेटमे, एकटा प्राइवेटमे जॉब कऽ रहल छी। तऽ काल्हि वीरगंज रही, कतहु भैरवा रही, तऽ सफरमे जे चलियै ने तऽ ओहि टाइममे पता नहि की छै जे भोला बाबाके दया कि जानकी जीके दया जे हमरा कोनो तरहक एकबैग आबि जाय, दिमागमे आबि जाय। तऽ दिमागमे आबि गेल तऽ हम की करै छलियै जे एकटा मोबाइल हरा गेल तऽ ओहिमे नोटबुक रुकि कऽ आ मोबाइलमे सबसँ पहिले मुखरा लिख लेलहुँ। अच्छा, और मुखरा लिख लेलहुँ, तकरा बाद तऽ अंतरा सब बनाबऽमे दिक्कत नहि होइ छै। मुखरा जेना अपनेके हम धन्यवाद देब जे हमरा 9 साढ़े 9 बजे रातिमे जे अपने हमरा जे ओ एकटा माइंडमे हमरो दिमागमे आयल, अपनेके पठेलहुँ, अपने तुरन्ते लिख देलियै, तऽ ओ एकटा सुना देल जाउ, तकर बाद सुनायब। जी, तो की भेलै जे अपने जेना कहलहुँ जे ठीके बहुत सुन्दर बात लागल हमरा एहि दुआरे जे हमसब मिथिलावासी छी, मिथिलावासी और जे हमर पाहुन छथि श्री रामचंद्र जी, हुनकर जे जे मूर्ति स्थापना भेलनि ताहि पर हमरा कनि अहाँ थीम देलहुँ। आ संजोगवश की भऽ गेलै, जानकी जीके कहै छै जे कहले छै जे माटिके अथी छै, तऽ हमरा थीम अपनेके हम सुनेबे केलहुँ। मिथिला में रहितहुँ यौ पाहुन, भऽ जैतहुँ गोर यौ, मिथिलामे रहितहुँ यौ पाहुन, भऽ जैतहुँ गोर यौ रघुकुल अयोध्याके अहाँ, श्यामल चित चोर यौ मिथिलामे रहितहुँ यौ पाहुन। आ ओहिना गोर केना भऽ जैतहुँ? जी। गोर हुअके लेल मिथिलामे रहितहुँ तऽ अहाँके ओहिना तऽ गोर नहि भऽ जायत। ओ जे देखलियै दृश्य पूरा काला वाला, जी। हम कहलियै कि जे चूँकि हमरा सबके तऽ दिमाग मे अपनो गेलो रही। जी, अपने हाँ। गेलो रही ओहिठमा, तऽ अपने देखलियै तऽ हमरा कहलहुँ तऽ दिमागमे तऽ ठीके छै। जी, तऽ ओ गीत के कनि आओर आगाँ बढ़ेलखिन। हाँ। श्यामल बरन अहाँके भाई की अगोर, भाई की अगोर, कहू मैं कौशल्या की खेली जे अहाँ घटा घन घोर यौ मिथिलामे रहितहुँ यौ पाहुन। घटा घन घोर जे वज्र अन्हरिया कहै छियै, अन्हरियाके जे कहै छै, तऽ ओहिसँ रूप तऽ तेने छलनि, तऽ एते तऽ बात कहि देलियनि, तब गोर केना हेथिन? तऽ गोरो नहि करऽ पड़तै। आ मिथिलामे रहितहुँ तऽ उकटन लगबितहुँ। जी, कहल जाउ, गीते बेला मे कहल जाउ। हाँ, हाँ, हाँ। चूँकि आब तऽ एतेक गीत अपने के लिखा गेल छै आ फेर लगातार जे लिखा रहल छै, तऽ एकटा गीत के तऽ फेर स्मरण करऽ के सेहो हँ, नहि अथी होइ छै। नहि, बीचमे तऽ की छै ने, गीत अहाँ तऽ गीत नहि ने हम अथी करै छियै। हँ, हँ। एहि तऽ गायक सबके याद रहै छै ने गीत। जखन एखन वीरेंद्र नारायण झा जी जे रहिते तहन हुनका यादे हेतनि गीत। नहि तऽ गीत गीत तऽ यादे छै। कनिक जे छै ने, कनि अथीमे जे छै ने। जी जी। माय कौशल्या की खेली अहाँ श्यामल चित चोरियो। जी। मिथि मने जनकपुरमे रहितहुँ उकटन लगबितहुँ यौ, आ दूधमतीके निर्मल जलसँ ओहिठमा की केलियै, मिथिला जनकपुरमे रहितहुँ उकटन लगबितहुँ या, उकटन लगबितहुँ या दूधमती के निर्मल जलसँ। आइ ने दूधमती प्रदूषित भऽ गेलै, लेकिन दूधमती जे नाम पड़ल छै जी, ओ तऽ दूध तऽ सनके दूधके पानि दूध रहै। सनके छलै, तऽ ताहि दुआरे दूधमती के निर्मल जलसँ आ निति दिन नहबितहुँ यौ मिथिलामे रहितहुँ यौ पाहुन, भऽ जैतहुँ गोर यौ। आ मिथिलामे ओना रहितहुँ तऽ सासुरमे तऽ ओहिना नहि रहितहुँ, तऽ अहाँके 56 व्यञ्जन भोजन करबितहुँ। अच्छा। आ नित दिन अहाँके मखानके खीर खुएबितहुँ। अच्छा। तऽ मेन ओ कोशिश केलियै जे खास कऽ कऽ जे ओना रचनाकार गीतके तऽ लयमे हमरा सबके नहि होइए, गीतके लयमे करऽ चाहबै शुरूमे, फेर धुन दै छी हमही। अच्छा। जे एहि धुनपर अहाँ गीत अथी करू कहि कऽ, तऽ धुन दै छी हमही, आओर तकर बाद ओ केलखिन तऽ ओहो बढ़िएँ रहल। आ खास काल्हि जी अपने के हम गीत सुनहे के लेल एहि प्रोग्राम मे अंतर्वार्ता से बेसी गीत सुनऽ के हमरा सबके अथी अइ। तऽ मेन तऽ गीत तऽ हम गायक नहि छी। हँ, कहियो गायक के लऽ के एबै तऽ गीत हुनकासँ सुनायब। अवश्य, ओ एथिन तखन तऽ हमरा सबके स्वागते रहत। हँ हँ, तऽ गायक के लऽ के आयब तऽ हुनका तहन अपनेके हम गीत सुनायब। आओर ओना गीतके बारेमे गीतके जे भाषाके जे प्रयोग केने छी से सब हम जरूर कहि अच्छा देब। एहिके बाद यदि बात कयल जाय खास कऽ अपने गीतके प्रसङ्गमे, जे गीत लेखन काज जखन अपने ड्यूटीके क्रममे रहियै, कतहु जाइ छलियै, खाली बैसल रहै छलियै, तखने गीत लिखाए लागल, एकटा लेखकके गीत लेखकके की सब तैयारी करऽ पड़ै छै गीत लेखनक लेल? सबसँ पहिले माइंड जे छै एकदम हमर जे छै दिमाग एकदम शान्त रहक चाही। अच्छा। कखनो काल की होइ छै जे कोनो शब्द हम लिखऽ लगलियै, बीचमे कोनो फोन आबि गेल आ यो किछु टोकि देलक ने, तऽ जे एम पर जाइत रहै छै ने ओ देखै छै ने दिशा भङ्ग भऽ जाइ छै। ओहिके लेल फेर तहन सोचऽ पड़तै। आ नहि तऽ जहन एकटा मानि लिअ एकटा अहाँ दिमागमे लगेलियै जे हमरा ई कोनो केओ थीम देलक तऽ ओहिपर अहाँ अथी करऽ लगलियै तऽ तहन ओहि हिसाबसँ लिखल, लेकिन बीचमे जे अवरोध भऽ जाइ छै ने तऽ गीत लिखऽ कालमे आदमीके दिमाग बच्चा भऽ जाइ छै। अच्छा। मानि लिअ बच्चा जे कोनो काज करैत रहै छै ओकरा बीचमे कहि देलक दिशा भङ्ग भऽ जाइ छै, तऽ ओहि टाइममे सेम सएह स्थिति भऽ जाइ छै। अच्छा, तऽ एकटा आओर गीत या किछु कविता सुनायल जाउ, ताहिके बाद आगाँ बढ़। हँ, तऽ गीतमे एकटा एखन नए एकटा कोजगराके गीत हमर भागवत मंडल जी सेहो गेलथि। अच्छा। ओहि दिन जहिना भागवत मंडल कतऽ के छथिन? अरे भागवत मंडल जी जिनकर गीत जे अथी छै ने सुनसरीके छथिन, जकर दिलमे बसलहुँ अहाँ धड़कनमे बसा लिअ, जे हुनकर सुपर हिट गीत भेल रहनि। अच्छा। तऽ ओ हमरा सुखी की भेलै जे हमसब फिल्म सङ्गे खेलायल रही, एकटा मैथिली फिल्म जाहिमे ओ हमर पुत्रके रोलमे खेलायल रहै। ताहि दिनसँ पप्पे आ हमरा कनियाँके मम्मिए कहै छथिन, किया तऽ माय बेटा हम दुनू आदमी सङ्गे खेलायल रही, जे फिल्मके नाम रहै बिकल दूल्हा मौगीके गुलाम। अच्छा। हँ, तऽ ओहिमे किछु रोल रहए तऽ हमर बेटाके रोल खेलायल रहए। तऽ ओ अहिना 10 बजे रातिमे फोन केलथि, पप्पा से 17 तारीखके, 17 तारीख कि 16 तारीख कोजगराके हम सट्टा लऽ लेलियै, हमरा एकटा गीत दियौ ने। अच्छा। 5 दिन बाँकी रहनि, हमरा एकटा गीत दियौ। हम कहलियै ठीक छै। तऽ एकटा तऽ हमर कोजगराके गीत वीरेंद्र जी गेने छथि। अच्छा। बटत बतासा मखान यौ हमर आइ छै कोजगरा, वीरेंद्र जी गेने छथि। अच्छा, हम यदि अपने लग स्टॉकमे छी तऽ दुनू सुनी। हँ जी, हम सुनायब। तऽ आ हिनका जे देलियनि से एकटा गजल टाइपके लिखने रहियै। अच्छा। चांद चमके चमाचम कोजगरा के चाँद, लोग आयल दलान पर बटै छै मखान, आई आयल ससुर सँ कोजगरा के भार, दही केरा बटेतै ओ पान मखान, चांद चमके चमाचम कोजगरा के चांद, लोग आयल दलान पर बटै छै मखान, आई आयल सासुर सँ कोजगरा के भार, दही केरा बटेतै पान मखान, चांद चमके चमाचम कोजगरा के चांद, लोग आयल दलान पर बटै छै मखान। तऽ ई हम गजल टाइपके कोशिश केने रहियै लिखऽके लेल, कहलियै जे भिन्न, लेकिन 5 दिनमे 10 के पार केलकनि। अच्छा, हुनकर जे गायन के। हँ, ई गायन जे छै 5 दिनमे अहाँके 10 के पार केलकै। तऽ की छै, चूँकि आइ काल्हि तऽ की होइ छै ने, जेना बाजारमे जाइ छी आ देखै छी सजमनिमे जे सुइया दऽ देने रहै छै, अहाँ सजमनि आनि कऽ घरमे रखियौ ने, ओ बढ़ैत रहत। अच्छा। जे घर जे बाजारमे जे अनबै आ बाजारके सजमनि रहत, ओ बढ़बो करै छै घरमे। तऽ सएह स्थिति छै। आइ काल्हि लोक बूस्ट करबै छथिन, लेकिन हमसब से नहि करेलियै। आ काल्हि खनी हमरा ई जे मिथिलामे रहितहुँ के 17 के पहुँचल सब मानि लिअ। सबसँ बड़का बात, हम ओहि पारके श्रोताके ज्यादा धन्यवाद देबनि जे हमर लगभग लगभग 90% जे छै ओहि पारके श्रोता। अच्छा, दोसर कोजगरा के सुनायल जाय। हँ, धरफड़ीमे बुझैया कोन डायरी लेबक छै, कोनो डायरी दऽ देलखिन, लेकिन कोनोमे ने कोनोमे हेबे करतै। हँ, कोजगराके जे छै तते गीत सब छै, सब गीते सबके छै। तऽ ओना ओहिमे छै बटत बतासा मखान यौ हमर आइ छै कोजगरा, मिथिला के पर्व महान यौ हमर आइ छै कोजगरा, मिथिला के पर्व महान पान यौ हमर आइ छै कोजगरा। दही बटेतै केरा बटेतै, दही बटेतै केरा बटेतै, डाली में साजल पान बटेतै, लुटेतै बतासा मखान यौ हमर आइ छै कोजगरा। मिथिला के पर्व महान यौ हमर आइ छै कोजगरा। आंगन में भौजी अरिपन देती, आंगन में अरिपन भौजी देती, आ तही पर हेतै चुमान यौ हमर आइ छै कोजगरा। मिथिला के पर्व महान यौ हमर आइ छै कोजगरा। आब गीत तऽ गायक नहि छी ताहि दुआरे दिक्कत हेबे करत। और ओना हमर मैथिली फुलडाली हमर चैनल अइ, जाहि पर पहिले की होइ छलै तऽ हम किनको किनको दऽ दै छलियनि, गबै छलै तऽ वएह रखै छलथि। आब हम अपन मैथिली फुलडाली चैनल पर ई गीत सब दै छियै। जी, मने अपने के यूट्यूब गायल चैनल। की गायल की कोनो गायक सब गबै छथिन तिनकर रखै नहि छियै? नहि, हमर अपन लिखल गीत लिखल गीत। मात्रे हम दै छियै अपना अच्छा, चैनल। ओहिमे गीत गाबियो के रखै छियै कि कतौ कतौ इंटरव्यू नहि नहि, इंटरव्यू हँ भेल तऽ? नहि, हँ से जेना कतौ जेना खास कऽ कऽ जे हम रेडियो नागरिकमे जे फुलडाली कार्यक्रम चलबै छी ताहूमे जे रहै छै तऽ सेहो हम दै छियै, तऽ ओहिमे धऽ देलहुँ, ओहिना खाली धऽ देलहुँ। आइ हमरा सबके एहि कार्यक्रमके उद्देश्य की छै जे बेसी से बेसी गीत आ कविता सुनी, तऽ जी। आओर कोनो अपने के छै तऽ हँ एकटा नहि सुना नहि, दे। छै हँ, छै जी। कविता, कविता हँ, तऽ रहबे पन्ना में करतै। उल्टाबऽ में खाली समय नहि लागत। नहि नहि, जी, कोनो बात नहि छै। जी। तऽ पन्नामे उल्टाबऽमे समय लगतै तऽ जेना एकटा आओर हम जेना कहबे केलहुँ, नवका गीत हम जे छै देने छियनि वीरेन्द्र जी के, ओ गीत लगभग लगभग अहाँके तैयार भऽ गेल छै। ओ कोन कोन पर छै? हँ, तऽ ओहि पर ओ कोन पर छै, जनकपुर घर अइ तऽ जनकपुरे पर नहि देबै। हँ, तऽ ओहिमे हम एकटा की कहने छियनि, जगत के मैया सिया बहिन हमर छथि, जगत के मैया सिया बहिन हमर छथि, पाहुन छथि श्री राम धन्य अछि पावन मिथिला धाम, धन्य अछि पावन मिथिला धाम। विश्वामित्र जी के शिष्य बनिएला, विश्वामित्र जी के शिष्य बनिएला, रघुपति राजा राम धन्य भेल आई जनकपुर धाम। ई पूरा गीत जे छै हम तैयारी भऽ गेल छै, आ भऽ सकैए विवाह पंचमी से पहिले ई गीत जे छै वाह वाह हमर आबि जायत। आ हमर गीत सब अहाँके अपने के आ हुनकर दुनूके जोड़ी केना बनि रहल छै? बहुत रास गीत अपने के गाबि रहल छै और सुपर हिट भऽ रहल छै गीत। देखियौ की चूँकि की छै सबसँ बड़का बात जे गीत बहुतो छै। अच्छा। लेकिन सबसँ हमर अहाँके समाज जे छै ने, हमर अहाँके समाज खाली भाषण मात्र देत, भाषण तऽ बड्ड देत, कहै छै ने बोल बचन लेब तऽ हमरासँ आ टाका लेब तऽ हमरा काकासँ, तऽ मैथिलीके ओ स्वभाव छै। जी। तऽ ओहिमे अहाँके एखन तक हम लगभग लगभग जे 15 टा गीत निकाललहुँ ताहिमे लगभग लगभग ए अपने के 15 टा एल मान हँ रूप गीत निकल हँ छै। निकलि चुकल अइ, मने रिकॉर्ड वाला, रिकॉर्ड वाला, जाहिमे अहाँके लेकिन हमर जे श्रोता लोकनि जे छथि ने, होइ छनि जँ कहूँ लाइक कऽ देलियै तऽ हिनका पैसा। हँ, ठीक छै, यूट्यूबके अपन लोकके बाध्यता छै, अपन ओ अपन करै छै, ओकर चॉइस छै। आ लेकिन की छै जे नीक छै तऽ ओ चर्चा हेबो करतै, एक सालके बादे किया नहि चर्चा होतै। अपनेके जे ओ सुपरहिट गीत भेल छलए जे ओ गायनके खास कऽ स्वागत गानसँ लऽ कऽ आ ओ डहकन तक ओ सब जे देलियै, आखिर तऽ देश भरिमे बहसके विषय बनलै ने। ओना सर, लेकिन एकेटा बात एखन की अइ, माँ जानकी जीके कृपासँ एखन जे हमर जेना मिथिलामे रहितो जो पाहुन देलियै तऽ अपना चैनल पर देलियै, अपने चैनल पर शुरुआत केलियै ओहिके, तऽ जे काल्हिखनी 17 के पहुँचल। ठीक छै, ओहि विषय पर हमसब बहस नहि करब जे कतेक के पहुँचल नहि पहुँचल। मूल बात छै कि जे लोकके पसिन एलै कि नहि। हँ, पसिन। हँ, बस बस वएह पसन्द जे छै ओहि गीतके अहाँके 14 वर्षसँ लऽ कऽ आ 65 प्लस तकके सुनलै। अच्छा, किछु आधुनिक सेहो लिखै छियै? जी, आधुनिक जे लिखलियै 2टा रिकॉर्ड सेहो भेल छै। अच्छा। कहली जे कतेक ओहो रहक चाही, तऽ जाहिमे एकटा ओ हमर ओ वीरेंद्रे जी गेने छथि ओ गीत। अच्छा। जे एकटा जहियासँ देखलहुँ रूप अहाँके। जी, एगो सुनाल जाउ। हँ। आओर एकटा पूर्णिमाके चाँद जकाँ अहाँ चमकै छी। हँ, तऽ हम ओ तकै छी, गीत हेबे करतै। जी, नहि, अपने लग जे छै से सुना देल। हँ, नहि नहि, ओ तऽ हेबे करतै, किया तऽ ई बटत मस बतासा मखाना भेटै देखै छियै, अहिना होइ छै समय पर जे छै। जी। आ नचारी हमर जमा जमी 3टा एखन तक निकालने छी। हँ, ताबे जे उपलब्ध छै से सुना देल जाउ, तकर बाद सुनैत रहब। हँ, नहि, ओहो उपलब्ध हेबे करतै। हँ, पन्ना पलटाबऽ पड़तै सएटा। लेकिन एना छै, टेलीविजनके एकटा बाध्यता की रहै छै, गैपिंग नहि होबाक। हँ, से तऽ गैपिंग नहि होइ छै, तऽ ताहि दुआरे हम ई निकालितोमे हम गप कऽ रहल छी जे एकटा जे मानि लिअ हम रेडियो प्रोग्राम चलबै छी, ओकरो किछु उद्देश्य छै जे निःशुल्क रूपमे 4 वर्षसँ रेडियो नागरिकसँ चलबै छी, जाहि प्रोग्रामके लाइव प्रसारण अहूठमासँ जानकी एफ एम सँ सेहो दै छै। हँ, तऽ नामे छै हमर ओकर कार्यक्रम फुलडाली। अच्छा। जब फुलडाली ओकर किछु उद्देश्य सेहो छै, नाम राखऽके उद्देश्य सेहो छै, आओर नाम जे रखलियै फुलडाली, ओकर स्लोगन बनेलियै। अच्छा। तऽ हम एक बेर तऽ अपने श्रोता लोकनिके स्लोगनके बारेमे जरूर सुनायब जे स्लोगन केहन बनेलियै। रंग बिरंगक फूल हम तोड़लहुँ अपने बाड़ी फुलबाड़ीमे, आ सब फूलके माला गूँथि सजेलहुँ हम अपन फुलडालीमे। जी। तऽ ओकर हमर परिकल्पना की छलै, फुलडाली भूगोल मिथिला भऽ गेल, जे एहि पार मिथिला ओहि पार मिथिला, सगर मिथिला जे ओ फुलडाली भऽ गेल, तऽ जाहिमे तऽ भूगोल मिथिला भऽ गेल फुलडाली, आ ओहि फुलडालीमे तऽ रंग बिरंगके फूल रहै छै ने। तऽ एकटा सुनायल जाउ, तकर बाद फेर आगाँ। हँ, तऽ एकटा सुनायब जे अपनेके कहने छलहुँ, जे अहाँ एकटा आधुनिक वाला जे कहने छलहुँ, ओ गीतके हम निकालि रहल छी पन्नामे। जी, ई अपनेके एकटा कहि दी जे ई रेडियो नहि छै जे अपने नीचा भऽ कऽ जे तकबै ताकि कऽ रहल छी, तऽ हमर सबके नहि, से तऽ बुझै छियै। तऽ ओ जे छै ओना एकटा लिखने रहियै जे जहियासँ देखलहुँ रूप अहाँके, तऽ ओ अहाँके गीत निकलला भऽ गेलै 4 साल 5 साल भऽ गेलै। आओर ओहिमे छै, सो हम गीत गायक नहि छी, लेकिन हम अहाँके सुनबै छी। ई 74 साल 6 महीना एक गति लिखने रहियै। अच्छा। हँ, जहियासँ देखलहुँ रूप अहाँके, ने नींद अबैया ने चैन अबैया, बात हमर अहाँ सुनू ये सजनी, अहीँके सूरत बड़ मोन पड़ैया, बात हमर अहाँ सुनू ये सजनी, अहीँके सूरत बड़ मोन पड़ैया, जहियासँ देखलहुँ रूप अहाँके। तऽ ई गीत निकालला अहाँके लगभग भऽ गेलै वएह 74मे ई गीत निकाल। एतबे छै गीत तऽ छै पूरा छै जी। हम सबके उद्देश्य की रहैया जे ई कार्यक्रम के उद्देश्य छै जे पूरे। हँ हँ, तऽ ठीक छै तहन। तकर बाद एना नहि अहाँ देखू ये सजनी, हँ सजनी ये मन हमरा हिलकोर मारैया, गीत तऽ मानि लिअ गाबऽ नहि अबैया हमरा। हँ, आ बात कहै छी हम व्याकुल मनसँ, हमर मनमे एना नहि दुखाउ, आ दुनू जहियासँ देखलहुँ ई गीतके हमरा जे छै ने, हम खास कऽ कऽ ओतेक अथी नहि केलियै जे लिखलियै सएहटा। ओतेक माने ओ कहलथि जे एहन टाइपके गीत होबक चाही, तऽ हम खास कऽ कऽ हमर दिमाग भक्ति तरफ मात्रे जाइए, तऽ ताहि दुआरे हम भक्तिएके सुना। हँ, भक्तिके सुना देब। जे एकटा हमर गीत निकलल अइ, बाबा बाबा नचारी जे निकलल अइ। बाबा बाबा रटिते रटिते कान पर धेलहुँ कमरिया, बाबा बाबा रटिते रटिते कान पर धेलहुँ कमरिया, हमर बैजू कतऽ रुसल छी दियौ ने खबरिया, बाबा बाबा रटिते रटिते। सुल्तानगंज सँ जल भरि एलहुँ, वैद्यनाथ के ध्यान लगेलहुँ, आ पैर में गरल अकरिया, बाबा बाबा रटिते रटिते कान पर धेलहुँ कमरिया। इहो गीत अहाँके हमरा यूट्यूब चैनल पर जी भेट जायत। आ हम कहब अपने सबटा यूट्यूबके प्रचार करऽके हमरा सबके उद्देश्य नहि छै, अपनेके बात जे छै से हमसब एहिके माध्यमसँ सुनाबऽ चाहै छी। तऽ प्रेम जी, खास कऽ अपनेके जे छै से लेखन काजके यदि बात कयल जाय तऽ रातिमे लिखै छी कि कखनो लिख दै छी, केना छै एकर अथी? लिखऽके कोनो समय नहि छै। अच्छा, हम कहबे केलहुँ ने, हम मोटरसाइकिल पर जाइत रहै छी आ कोनो हमरा दिमाग पर आबि गेल तऽ हम गीत लिख लेलहुँ। अच्छा, तऽ हम साइडमे मने मोटरसाइकिले पर बैसले बैसले लिख लेलहुँ कि बगल में? अच्छा, दिमागमे मुखरा आबि गेल। हँ, आ तकर बाद जे छै, अच्छा, हम लिख लेलहुँ, से बात छै। ओहन कते गीत लिखने हेबै जे रास्तामे यात्राके क्रममे? लगभग प्राय जे छै ने गोटाके एहन गीत जे केओ कहलथि तऽ ताहि हिसाबमे ने, तऽ लगभग लगभग प्राय सब रस्ते क्रममे। जी, एकटा आओर सुनायल जाउ तब। हँ, यहाँके सोनी चौधरी जी गेने छथिन। कनिक माइक के नजदीक आबि कऽ। हँ। भोला दानी किए रुसल छी, खोलू ने कबरिया, भोला दानी किए रुसल छी, खोलू ने के बरिया, सुल्तानगंज सँ जनन अनने छी, सुल्तानगंज सँ जल अनने छी, अहीँके दुआरिया, भोला दानी कतऽ रुसल छी, कामर लऽ कऽ जल हम अनलहुँ आ पैरमे गरल करिया, भोला दानी कतऽ रुसल छी, खोलू ने कवरिया। इहो जे छै नचारिये। हँ, नचारी, भगवतीके गीत आ कल्चरल गीत, राम जानकीसँ जुड़ल गीत सब सब भेराइटीके लिख लै छियै। ओहिके लेल की एकटा गीतकारके अध्ययन कते जरूरी छै? अध्ययन तऽ जाबे तक अहाँके शब्दके अध्ययन नहि रहत, व्याकरणके अध्ययन नहि रहत, ताबे तक तऽ अहाँ नहि लिखबै। तऽ अपने मैथिली लऽ कऽ पढ़ाइ नहि केलियै तऽ फेर ई केना ई सब? नहि नहि, मैथिली जरूर केलियै ने। एहि दुआरे सबसँ पहिले तऽ कहै छै ने जे माटि पानिसँ सेहो भेलै आ मैथिली मातृभाषा सेहो अछि। आ दोसर हम अध्ययन हम ज्ञानकूपमे पढ़ल छी। अच्छा, आओर तकर बाद 10 मे रहै बुझाय मैथिली। तकर बाद मठियानीमे सेहो हम जे अथी प्रवीणता प्रमाण पत्र जे कहै छै से मठियानीसँ केलहुँ। ओहूठाम मैथिली लेलियै? मैथिली लेने रही। आओर खास कऽ कऽ वएह तऽ कहलहुँ जे मैथिली जेना की होइ छै ने अहाँके जे अपन मातृभाषाके लेल जे कनिको अथी देबै। आ दोसर व्याकरण जखने पढ़लियै, संस्कृतमे लघु सिद्धान्त कौमुदी, साहित्य पढ़लियै, तऽ ओ शब्दके तऽ अथी बुझऽमे आबि जाइ छै ने। जाइ। अच्छा, आओर दोसर गीतकार सबके गीत सब पढ़ैत रहै छी कि केना? हमरा सही बात कहू ने तऽ हम कोनो तेहन नहि, हमरा एकेटा की भऽ जाइए अहाँके, जेना दिमागमे आयल ने तब ओकरा दिमाग लिख हँ लेलहुँ। ओकरा जे छै हम एकटा लिखलहुँ आ ताहि हिसाबसँ हम उतारलहुँ, सएह टा होइ जी छै। एकटा आओर गीत अपने तैयार हो जाइए? हँ, नहि गीत तऽ अइ। हँ, आ अहीं जे हमरा एकटा कहलहुँ, ई गीत पठेने छियनि। अच्छा। चंदा मा चंदा मामा उगू उगू अहाँ उगू हे, चंदा मामा उगू उगू अहाँ उगू हे, दूधमती के पार उगू, जनक जी के द्वार उगू। हम कविते के माध्यम से कहि रहल छी, हाँ, बुझलियै ठीक छै, ने? ओ तऽ गायक हाँ, अथी कर दूधमती के पार उगू, जनक जी के द्वार उगू, आ चंदा चांदी के कटोरी में दूध भात खेती, भूमि जा किशोरी मोरी हे, वाह। चंदा मामा उगू उगू। बिन सुने ना माई आई जनक जी के द्वार उगू हे, चंदा सिया जी के कांख लक दूधमती के घाट बैसल। माने सिया जी के कांख लऽ कऽ दूधमती। हमरा एकटा गीतमे की भऽ गेल छै, हम दूधमती के नहि बिसरऽ चाहै जी छियै। स्वाभाविक छै, जनकपुर के ओकरा लाइफ लाइन कहि सकै छियै, चाहे जानकी जी से जुड़ल ओकर पूरे कथा छै। हँ, तऽ सबमे हम दूधमती के कोशिश रहैया जे दूधमती आ जनकपुर, मैथिली कोनो गीत लिखी तऽ दूधमती आ जनकपुर के जी। जरूर चर्चा होइ छै। सिया जी के कांख लऽ कऽ दूधमती के घाट बैसल छियै, माने इंतजारमे। बच्चाके खुआबैमे कतेक नखरा होइ छै जे जे छोट बच्चा रहत ने, ओकरा मानि लिअ जे खुआबऽ कालमे कतेक नखरा, नहि खायब तऽ वएह चंदा मामा। हमरा अहाँके तऽ सबसँ मिथिलाञ्चलमे या कतहु सबतरि बुझियै चंदा मामाके सब प्रयोग करै छनि, जे आओ चंदा मामा देखेलक तऽ देखलक बच्चा दूरमे इजोत देखलक आ ताहिपर से हर्षित भऽ कऽ खेलक। तऽ एहि सन्दर्भमे सेहो एकटा गीत जे छै आयत, से भऽ सकैए ई शायद हम जानकी नवमी तरफ। अच्छा, जानकी नवमी दिस एकरा आनबै। आ पहिलो भऽ सकैए, तऽ ताहि दुआरे एकटा ओ जे छै ओहि ढङ्गके अथी करब। हँ, बहुत आदमीके देखलियै जे जखन पाबनि नजदीक अबै छै तऽ ओहि समयमे जे छै से ओकर 10 दिन 15 दिन पहिने केलक आ ओकरा प्रचार प्रसारके माध्यमसँ आम लोक लग पहुँचऽमे ओकरा सुविधा रहै छै। नहि, एकटा हमरा लगमे की भऽ गेलै, हम ओहन नहि केलियै। हम तऽ मानि लिअ जेना वएह मिथिलेमे रहितो यो पाहुन जे केलहुँ, ऑफ टाइममे केलहुँ। हँ, ओहन टाइममे नहि। जानकी नवमीमे भेलै आ विवाहके गीत लिखलहुँ, सएह ने भेलै? जी जी। तऽ परिछन जे छै सएह ने भेलै, विवाहके गीत लिखलहुँ, तऽ ताहि टाइपके। आ ओ जे तहन कहने छलहुँ से हमरा कनि पूरा अथी नहि भेल छलै। अच्छा, हाँ। जगत के मैया सिया बहिन हमर छथि, पाहुन छथि श्री राम। जी, सुना। जगत के मैया सिया बहिन हमर छथि, जगत के मैया सिया बहिन हमर छथि, पाहुन छथि श्री राम, धन्य छी पावन मिथिला धाम। जी। एहि गीतके नामो रहतै पावने मिथिला धाम कहि कऽ। अच्छा। जनक जी के बेटी बन कऽ मिथिला में एली, जनक जी के बेटी बन कऽ मिथिला में एली, उठेलनि शिव धनुष पुष्प समान, बनल ई पावन मिथिला धाम। विश्वामित्र जी के शिष्य बनियला, विश्वामित्र जी के शिष्य बनियला, रघुपति राजा राम धन्य भेल आई जनकपुर धाम। ई गीत बहुत जल्दी जे छै पावन मिथिला धाम कहि कऽ जे छै जी एल्बम एल्बम में पावन मिथिला धाम कहि कऽ। अच्छा, वीरेंद्र जी गेता, वीरेंद्र जी गेता अपने के आ वीरेंद्र जी के जोड़ी सुपर हिट कहि सकै छी। अपने चर्चा केने छलहुँ ने। हाँ। लेकिन की होइ छलै, हम गीत बहुत पहिले से लिखै छलियै, लेकिन गायक सबके जे दै छलियै ने तऽ हुनका सबके जे बाप रे बाप ततेक पैघ भऽ जाइ छलखिन हेँ। हाँ, एक तऽ टाइम नहि छै, आ पहिले टाइम नहि कहलियै, लेकिन हम तऽ देखै छियै एकेटा गीतके 5टा गायक गेल, एकटा गीत सुपर हिट भऽ गेल, जेना अपने के एकटा सुपर हिट होइ छै तऽ कए ठाम गबै छै लोक। हाँ, गेतै, गेतै, जरूर, लेकिन अहाँके शुरू नया गीत गाबऽ लोक नहि चाहै छै, नहि चाहै छै। आ दोसर बात जे छै ने, ओकर कारण छै, मानि लिअ देखै छथिन जे मार्केट तऽ छै ने। अच्छा। हाँ, जे नहि उठतनि तऽ बेचाराके लागतो डूबि जेतनि, आ बिना पैसाके गेता केना। लेकिन वीरेंद्र जी संगे से नहि छनि, ओ हमरा साथे एहन जोड़ी भेलै जो हमरा गीत देलियनि तऽ हाँ हेतै, आओर तकर बाद जे छै गीत गबै छथिन। बस रिकॉर्डिंग स्टूडियो छै ने, रिकॉर्डिंग शुरू भऽ नहि, वएह छै विडम्बना। अच्छा, एखन अपन हुनका अपन स्टूडियो नहि छै, दोसर स्टूडियो मे गबै, दोसर स्टूडियो मे, तैं हमरा सबके कनि समस्या नहि, तहन तऽ सप्ताहमे 2टा के गीत निकलि। म्यूजिक के दै छनि, म्यूजिशियन के रहै? म्यूजिशियन ओहिठमा जेना हमर मिथिलामे रहितो यो पाहुनके हारून रशीद छै। अच्छा, ओ देने छथि। हम लय एकटा कहलहुँ जे एहि लयके होबक चाही, हमर धुन ओ नहि बदलू तऽ ताहि ढङ्गसँ, तऽ ओहिठमा बैस कऽ तैयार करबेलहुँ, बैस कऽ तैयार कराबऽ पड़ै छै, नहि तऽ कनिक जे छै ने दिक्कत भए जाइ छै। मने गीतकार के, गायक के, हाँ, दुनू के मिलल होऽ पड़लै, आ म्यूजिशियन के, तीनू के म्यूजिशियन तऽ खैर ओ बनेबे करै छै, ओ तऽ बनेबे करतै। ओहिठाममे की होइ छै ने जे जेना ओ बैस कऽ तहन करऽमे आसान रहै छै, नीक भऽ जाइ छै। एकटा आओर गीत सुनितहुँ आ तकर बाद फेर अपने के घर परिवार के विषयमे चर्चा करी। हाँ, तऽ जानकी जी के तऽ छी, तऽ वहियो विवाह पंचमी दिन अथी टाइममे वएह करलहुँ ने कोरोना कालमे। तो लिखने रही जे जे समय कहलहुँ ने एहन भऽ गेलै ने कखनो कालके जी जे सब किछु बिसरा जाइ छै। हँ, अथी जे ओहि गीतके जे निकालने छै जे मोबाइलमे छलै, हमर सबसँ बड़का की भऽ गेल अहाँके मोबाइलमे नोटबुक बना कऽ जे छै से, जे छै से सुना देलहुँ। मोबाइलमे रहै आ ओ जे छै मोबाइलमे जे हरेलै। हाँ, एकटा हम अहाँके नचारी पहिले सुना दै छी, तहन ओ सुना देब जी। ई हमर बहुत फेवरेट नचारी अइ और दुख कालमे लिखने रही, तऽ ई हमरा बड्ड काज केलक। जय शिव शंकर हे त्रिपुरारी, जय शिव शंकर हे त्रिपुरारी, क्षमा मंगै छी तोरे सँ, एक बेर दरस दिया हे दिगंबर, द्वार परल छी भोरे सँ। जय शिव शंकर हे त्रिपुरारी, कामर भरी भरी जल हम लेलहुँ, बोल बम रटिते रटिते, बोल बम रटिते रटिते, कतारुसल छी बैजू हमर, द्वार परल छी भोरे सा, एक बेर दरस दिया है दुगंबर, द्वार परल छी भोरे सा। हम दुखियारी कष्ट में डूबल, हम दुखियारी कष्ट में डूबल, आस करै छी तोरे सँ, एक बेर दिय दरस दिया है दिगंबर, आँखि भरल अछि नोरे सँ। प्रेम फसल अछि, प्रेम पड़ल अछि महाफंद में, प्रेम पड़ल अछि महाफंद में, विनती करै छी तोरे सँ, एक बेर दरस दिया हे दिगंबर, द्वार परल छी भोरे सँ। इहो गीत वीरेंद्र जी गेने अच्छा छथि। प्रेम जी, अपने के घर परिवार में के सब छथिन, केना छथिन, से कनि सेहो सुना देल जाओ दर्शक सबके। घर परिवार में मानि लिअ माँ बाबूजी तऽ नहि छथिन। माँ हमर जहन हम 3-4 वर्षके रही तऽ गत भऽ गेलखिन। आओर बाबूजीके गत भेला सेहो करीब 25 वर्ष भऽ गेलनि। बाबूजी हमर वैदिक छलथि हेँ, मुरली चौकपर शिव मन्दिर बनेने छथि। आओर संस्कार हुनका की भेलनि जे हमरा शुरूसँ जे संस्कृत पढ़ीके कऽ तऽ ताहि हिसाब तरफ हमरा लऽ गेलखिन। चूँकि हम संस्कृतके विद्यार्थी रहलहुँ, लेकिन आओर हम ओना 4 भाइ 4 बहिन, आओर जाहिमे हमर चारू भाइ जेना 3 भाइ एखन गामपर छथि, हम विराटनगर रहै छी। अच्छा। हँ, आ विराटनगर रहऽके कारणो हमरा ओतेक ठमा सब ठमा घुमलियै ने, तऽ हमरा सबसँ उपयुक्त बुझल विराटनगर। विराटनगर बुझल, तऽ हम विराटनगरमे रहै छी। आओर इएह अगहन टाइममे हमर रिटायरमेंट सेहो भऽ जायत। एकटा प्राइवेट कम्पनीमे 31 वर्षसँ कार्यरत। जी, हेमस्टार सैमसंग हिम इलेक्ट्रॉनिक प्राइवेट लिमिटेड, जकर प्रोडक्टमे एखन हम पूर्वांचल की, हँ पूर्वांचले कहबै, ओना सिरहा सप्तरीसँ लऽ कमरा कमला पारसँ लऽ कऽ आ पूरा पूर्वके सर्विस जे छै हमरे अन्तर्गतमे जी छै, हमही ओकरा डील करै छियै, सर्विसके जे छै से छै। आओर हमरा सन्तानमे एकटा लड़का एकटा लड़की। लड़का बी डी एस कम्प्लीट कऽ कऽ एखन तापलेजुंगमे जॉबमे छथि, आओर बेटी छोट, तो बेटीके विवाह हम राज बिराजमे, बेटी इंजीनियरिंग केलक आ तकर बाद राजे बिराजमे इंजीनियर जमाए छथि, ओ छथि। आब हम लगभग लगभग जे छै बुझू ने पारिवारिक अथीसँ आब खाली एक बेटाके विवाह जे छै, तऽ ओहिमे किछु बेटाके छनि एम डी एस के डेनमार्कमे अथी भऽ गेल, तकर बहुत बादे जल्दी करब। जेता। हँ, तकर बादे विवाह करबै। हँ, से वाली बात। जी। आओर सब जे छै अहिना जी चलै छलै, लेकिन वएह कहबे केलहुँ जे संस्कृत पढ़ऽके कारणसँ। आओर अब लोग एकटा हमरा कथा भऽ गेलै, कहानी की भऽ गेलै जे हम तऽ संस्कृत पढ़ियै, हम चलि गेलियै दिल्ली। तऽ दिल्लीमे जहन देखलियै किछु जे आइ काल्हिके संस्कृतके स्कोप नहि छै, तऽ एखनका स्कोप ताहि टाइममे टी वी सबके रहै। हँ हँ तऽ जाहि टाइममे रामायण आयल रहै, महाभारत आयल रहै, तऽ ओहि टाइममे हम टी वी तरफ काज सीखऽ लगलियै। आ ओहिठमा करीब 2 वर्षके कोर्स कऽ कऽ एहिठमा एलियै, हिम इलेक्ट्रॉनिक ज्वाइन केलियै। तऽ हिम इलेक्ट्रॉनिक ज्वाइन केलियै तऽ हमरा जनकपुर सर्विसमे पठेलक। तऽ एकटा रोहिणी वल्लभ शर्मा जी छलखिन गुरुजी, ओतऽके मठियानीके। अच्छा। व्याकरण सर गुरुजी, तऽ हुनकर कॉल लिस्ट देखलहुँ। पहिले तऽ अबै छलै दोसर ठमासँ, लिस्टमे देखलियै हुनकर, देखलियै तऽ गेलहुँ ओहिठमा, हुनका फोन केलियनि। पहिले मोबाइलके तऽ जमाना नहि रहै। जी। फोन केलियनि तऽ घरेपर रहथिन। गेलहुँ तऽ जखने ओ कहलियनि प्रणाम गुरुजी, पैर छू के प्रणाम, अपना सबके तऽ गुरुवरके तऽ सएह छै। हँ हँ ओ प्रणाम केलियनि, प्रणाम गुरुजी। तऽ देखले तऽ एना करीब 10 वर्षके बाद देखने रहथिन। के? तऽ हम कहलियै प्रेम। तऽ हम कहलियै अपनेके टीवी खराब छै। तऽ अकचका गेलखिन, संस्कृतके विद्यार्थी टीवी बनाबऽ आयल। हँ, तऽ कहलियै जी गुरुजी टीवी बना देलियै। तऽ हुनका ततेक खुशी भेलनि, भरि पाँचके पकड़लखिन। हँ, कहलखिन बौआ, मने एतेक सुन्दर मैथिली बजै छलखिन हँ, किया तऽ हम एहिठमा रहल जे कहलखिन जे बौआ ई तऽ हमरा कहै छै जे दिनके दिनमे कहै छै जे चाँद देखाइ देला आ रातिमे सूरज देखाइ दैया कहि कऽ। तऽ से बात भेलै। वएह एकटा रहए जे आधुनिक युग छै, मानि लिअ जे पैसाके बिना तऽ नहि होइ छै, लेकिन ओहि हिसाबसँ काज। एकटा आओर सुनायल जाउ तकर बाद। आब गीत जे छै, गीत सब सुनेबे करब। हँ, जहन एहिठमा एलहुँ हेँ। हँ, राम के दुलारी यहाँ जनक जी के धिया, राम के दुलारी यहाँ जनक जी के धिया, बहिन हमर छथि जगदम्बा सिया, बहिन हमर छथि जगदम्बा सिया, मिथिला के स्वाभिमान अहाँ छी, मैथिल के रे पहचान अहाँ छी, लभ कुश के ममता मई मैया, बहिन हमर छथि जगदम्बा सिया, बहिन हमर छथि जगदम्बा सिया। इहो एल्बममे निकलि चुकल जी गीत निकलि चुकल छै। आ अपनेके लेखन काजमे घर परिवारक लोक सबके कतेक सहयोग रहैया? जँ ओ सपोर्ट नहि करथिन तऽ हम नहि कऽ सकबै। आब एहि बात पर कहलहुँ तऽ किछु कहियो दै छी जी। हम जहिना गीत सब निकालैत गेलियै, धराधर धराधर निकालैत गेलियै, तऽ एकटा महिला हमरा कनियाँके पुछलखिन, कहलखिन ये दीदी जे एना जे गीत निकाल पैसा लगबै छथिन, हँ, तऽ आमदनी तऽ किछु नहि ओहिसँ होइए, तऽ कथी लए एना करै छथिन? हमर कनिया जे ओ जवाब देलखिन सुजीत सर, अच्छा, कहलखिन हे दोसरके घरवलाके दारू पीबऽके नशा रहै छै, हुनका वएह नशा छै। एकदम सही बात। तऽ नशा होइ छै एकटा जे लेखन, तऽ हुनको बड़ सपोर्ट छनि। मानि लिअ कखनो कालके तऽ दुनू आदमी मिलकऽ जे छै, हँ, कोनो आयल दिमाग पर थीम पर चर्चा भेल, थीम पर चर्चा भेल जेना, तऽ ओहिमे मेहनत केलहुँ। जेना कखनो कालके की होइ छै जे कोनो एकटा एक नया थीम पर जे छै ने, तऽ कखनो दिमागमे आबि जायत तुरन्ते आ कखनो नहि अबैत रहत, तऽ तहन मानि लिअ सोचबै जे एहि ढङ्गके जे छै, तऽ हुनको कहलहुँ तऽ ओहो दुनू आदमी सपोर्ट केलथि आ नामो कविता छनि हुनका। अच्छा, तऽ कविता सुलझाबऽमे ए कहलहुँ ने जे सबठमा अथी होइ छै, मने टाँग घिचऽवला। तऽ एक तऽ कहै छै जे हम अहाँ मधेशिया, हँ, आ ताहिमे मिथिला क्षेत्रके, तऽ हम रेडियोमे तऽ बिना पैसाके काज चलबै छियै। तऽ हमर एच आर आयल रहै, तऽ एच आर के की कहै छै नीचाँसँ जे उहाँ तऽ रेडियोमे कार्यक्रम चलाउनुहुन्छ। तऽ एच आर बडी सुन्दर जवाब, हो मलाई थाहा छ, उहाँले त यो कविताहरू लेख्नुहुन्छ, गीतहरू गाउनुहुन्छ, उहाँले कार्यक्रम चलाउनुहुन्छ। अनि हम कहि देलियै म त दुइटै श्रीमान श्रीमती दुइटै चलाउँछु, त मिमलाई पनि कविता आउँछ? हम कहलियै किन आउँदैन, नामै कविता छ त किन आउँदैन। ओ बात पर हमरा एखन ई सन्दर्भमे याद पड़ि गेल। एकटा समापनसँ पूर्व यदि कोनो होइ तऽ करी, नहि तऽ आगाँ बढ़ी। नहि, समापनसँ पूर्व तऽ अपना सबके समदाउन होइ छै, समदाउन होइ छै। आ समदाउनो रिकॉर्ड तऽ नहि भेलै, आ एकटा लिखने रही, आब ओ एहिमे अइ कि नहि अइ। हँ, आ नहि तऽ एकटा ई होइ छै अपना सबके जे सम जँ नहि भेटल ने तऽ समदाउन जे नहि रहल तऽ भगवतीके गीत लोक गाबि लेलक तऽ हँ, तऽ भगवतीके गीतसँ लोक शुरू करै छै। हँ, नचारीसँ, नचारीसँ। हँ। गोसाउनी गीतसँ शुरू होइ छै ने अपना सबके एहिठाम। हँ, एकटा जे छै ओ अपना सबके गोसाउनके गीतसँ शुरू होइ छै, तऽ संजोगवश अपने सब गोसाउनके गीतसँ नहि, आइ हमसब जे छै हुनका श्रद्धांजलि दऽ कऽ शारदा सिन्हा जीके आओर छठि परमेश्वरीके चर्चा करैतमे शुरू केलहुँ। एकटा लिखने रही, ओ छै कि नहि से देखै छियै एहिमे, आ नहि हेतै तऽ भगवतीके जे छनि गीत हमरे अपने लिखलमे। रुन झुन रुन झुन पायल बाजे, रुन झुन रुन झुन पायल बाजे, हमर मैया के मंदिरिया, रुन झुन रुन झुन पायल बाजे, मैया के मंदिरिया। हे सखरेश्वरी कतऽ रुसल छी, दियौ हमरो पर नजरिया, रुन झुन रुन झुन पायल बाजे। कोसी के जलियानी गहबर निपलहुँ, कोसी के जलियानी गहबर निपलहुँ, तोरे पर हम ध्यान लगेलहुँ, अरहुल फूल माला गुथि गुथि अनलहुँ, अनलहुँ फूल भरि डलिया, रुन झुन रुन झुन पायल बाजे, मैया के मंदिरिया, रुन झुन रुन झुन पायल बाजे। इहो गीत एतै, ओकर समय लगतै। दर्शकवृंद, प्रेम नारायण झा जी के हमसब भले ही वो गीतकार किया नहीं होइत, लेकिन हमसब आइ गायक के रूप में हुनका प्रस्तुत केलहुँ हेँ। तऽ केहन लागल अपने कहबे करबै। आ सबसँ पहिने प्रेम नारायण जी, अपने के मॉडल खबर में एलहुँ, चूँकि विराटनगरसँ आबिते हमरा सबके स्टूडियोमे एलहुँ हेँ, चूँकि अपनेके बाध्यता बुझल अछि जे अपनेके गाम जेबाक अछि, एकर बावजूद एलहुँ, ताहिके लेल बहुत बहुत धन्यवाद। सबसँ पहिले हम आभार अपनेके धन्यवाद एहि दुआरे देब जे हमरा ओहि योग्य बुझलहुँ अपने मॉडल खबरमे, आओर खास कऽ कऽ अहाँके मॉडल खबर टीमके। ओना हम अपने सबके जे ओहिमे ऑनलाइनमे खबर सब सुनै छलहुँ, देखै छलहुँ, आ खास कऽ कऽ अहाँ सन व्यक्तित्व जे ई जाहि चीजके चलेबै ओ चीज नीक हेबे करतै माँ भगवतीके, किया तऽ दुनू आदमीके लगभग लगभग कहब तऽ एके चीज छी। रचनाकार अहूँ छी, रचनाकार हमहूँ छी, लेकिन रचनाकारके दुःख अहूँ बुझै छी, हमहूँ बुझै छियै। लेकिन सबसँ हम पहिले आभार व्यक्त करब जे अपने व्यस्तता समयमे छठिओ सन दिनमे हमरा मौका देलहुँ, ताहि दुआरे हम अपने सबके बहुत बहुत धन्यवाद आ सब दर्शक लोकनिके सेहो बहुत बहुत आभार व्यक्त करबनि आ श्रोता लोकनिके सेहो करबनि। अपने सम्पूर्ण टीमके हमरा तरफसँ बहुत बहुत धन्यवाद। सबके छठि परमेश्वरी कुशल रखथि आओर अहिना कुशल रखथिन तहन अगिला साल फेर हमसब एकठमा जमा जमा हेबै आ पुनः पुनः कार्यक्रम करबै। आ प्रेम जी संग, प्रेम जी के एहि भूमिकामे हमसब आइ खास कऽ गीतकार तऽ छथिए, गायक भूमिकामे हमसब आइ बात केलहुँ। हुनका विषयमे आओर बहुत रास बात करऽके छलै, चूँकि ओ एकटा कलाकार सेहो छथि, एकटा काज करऽवला जे काज करै छै ओहि क्रममे की की समस्या सब भेल हेतनि, भऽ रहल छनि, ताहि सबपर कोनो दिन विषयमे बात करबे करब। मुदा हुनकर गायकीके अपने सबके आनन्द भेला तऽ हमरा तऽ बड़ी आनन्द भेल। हमरा बुझेबे नहि कयल जे ई गीतकार मात्र छथि, गायक सेहो छथि। मंचपर जे गेथिन तऽ ओतबे सुगन्ध लगतै, नहि बुझेतै जे गायक सब गायक ई नहि छथि। तऽ दर्शकवृन्द केहन लागल से अपने सभक सुझाव सलाहके अपेक्षा रहबे करत। ई संग मॉडल खबरसँ हम सुजीत कुमार झा आज्ञा चाहै छी। नमस्कार।